हे, हम काजल कर्ण लाइव छी डालससँ। देखू सूर्योदय। एहिठाम डालस के सूर्योदय भऽ रहल छै। हम काजल कर्ण लाइव छी डालससँ अपन मैथिली डिबा यू एस ए के चैनल पर। हमर फेसबुक पेज भी अछि मैथिली डिबा यू एस ए। अखन देख सकै छी अहाँ सब भोरका अर्घ के छै, सूर्योदय भऽ रहल छै आ बहुत भीड़ छै। देखियौ बहुत भीड़ छै। हमसब यू एस मे छी लेकिन भी देख लियौ अपन कल्चर फॉलो भऽ रहल छै। जाहोमे मुश्किले छै। देख लियौ सूर्योदय भऽ गेलै। पारन मे छी आइ, आइ भोरका अर्घ छै पारन। और देख सकै छी सूर्य भऽ रहल छै, हाथ उठि रहल छै। बहुत ज्यादा भीड़ छै, बहुत ज्यादा भीड़। इधर डाल दीजिए, हैं? सब लोग डाल दीजिए। अच्छा, not immediately right now. She doesn't want to go somewhere immediately right now. She wants to wait. ई डालस के छठि अछि, देखलियै डालस के छठि, अमेरिका के छठि, अमेरिका के छठि एंजॉय करू। ये जलेगा कैसे? गीला है। जला देते हैं। गीला क्या है तो क्या किसको जलाना है? सलाई कहाँ है? थोड़ा देर में अपने वो हो जाएगा। उसमें इसी पे तेल ही है। उसमें तेल डाल, उसी में तेल में हाँ, डुबा तेल में दिया, तेल में डुबा डुबा दिया दिया, तो हाँ। देखियौ कते बेसी भीड़ छै, 450 से आदमी बेसी छै, 450 से बेसी लोग छै एहिठाम। हेलो भाभी। 450 से बेसी आदमी छै एहिठाम। भोरका अर्घ छै एहिठाम अमेरिकामे। अखन हमसब भोरका अर्घमे छी। बहुत जाड़ छै, बहुत ठंडा छै, लेकिन ओहिके बावजूद भी लोग सब पानिमे ठाढ़ भेल छै। देखियौ बहुत ठंडा छै एहिठाम, बहुत एक्सट्रीमली कोल्ड, बहुत ही ठंडा, लेकिन तैयो अहाँ देख सकै छी लाइव मैथिली डिवा यूएसए के चैनल पर छी। हम छी काजल कर्ण। हाथ उठि रहल छै, एहिठाम भोरका अर्घ चलि रहल छै। एखन सूर्योदय के दर्शन कऽ लिअ, अहूँ सब सूर्योदय के दर्शन कऽ लिअ प्लीज। हमर फेसबुकमे ओ चैनल अछि मैथिली डिवा यूएसए कहि कऽ, ओकरा सब्सक्राइब करब, लाइक करब, फॉलो करब। Thank you so much.